बौआ सुटकुने अमहर सुन आ कीन कऽ आनि दे तमाकुल चून अले ढौआ कर जो दोकान निकली है कोने तमाकुल चून आ सुन बौआ सुटकुन एमहर सुन। मामा याद आबि गेला हमरा। मामा यो कनी खैनी दिया, अपनो खाओ कनी हमरो दिया। मामा यो कनी खैनी दिया। कहिया से खाइ छ खैनी? आ भगना रो आ कने लात देखी आ मारबौ लात त चल जमे उनैट क, मारबौ लात त चल जमे उनैट क, खैनी के तू नाम नहीं ले। कनी रखा लात जला कि नहीं कनी मांगि ले त की भऽ गेला? आय लाज शरम नहीं होइ छौ? हैं? लाज शरम नहीं मामा होइ छौ? भगना में लाज कथी बुझल? मामा भगिना में लाज देखा। कथी के? जेना अभी तू लगाबै छह आ हमरा आदत लागि जेतै तऽ हम लगेबऽ एना एना कऽ के। आइ सुन, हम तऽ अपने जे मामी से चोरा के खैनी खाइ छियौ, बुझलिही ना? ओ मतलब मामी के नहीं पता है? नहीं, मामी के नहीं पता छै। मामी एक दिन देख लेलक बहुते दिन पहिने, ताहि दिन जे हमरा दशा केने छलहुँ ताहि दिनसँ चोरा के खैनी खाइ छी। आ तोँ खेबही खैनी हमरा से मांगि कऽ भंडा फोड़बाक छौ? खैनी लेकिन खाय में लगे है केहन, कनी बताबह तऽ। केहन लगै छै? हाँ, जेना हम जेना हमही खेबै तऽ केहन लगतै? एकर नाम छै बुद्धि वर्धक चूर्ण, बुझली ना? बुद्धि खुलि जाइ छै तमाकुल खेलासँ। अच्छा, तें चोरा चोरा के तू खा के तेज होइ छ। हाँ, जो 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 तऽ हमहूँ तेज हो, हमरो दऽ। हे कहै छौ भगिना छथि, भगिने जकाँ रह, बुझली ना? मामा बनैके कोशिश नहि कर। आ मामा भगना में चले है ई सब। आ कथी कनी चलै दैये देबऽ तऽ की कथी भऽ जेतै? चलै छै? खैनी नहि दऽ सकै छ तू? खैनी। आँय? कोनो जे जब खाना खाइ छियै तऽ एक साथे बैठ के खा लै छियै। हाँ। खाइ छियै कि नहि? हाँ। आ जब ई खैनी लगबै छ तऽ एक साथ किया नहि खा सकै छी? ओहि ने एक तऽ हम अपने चोरा के खाइ छी आ तोरा हम आदत लगबियौ, तोरा आदत लगबियौ र? आदत नहि, कनी दऽ दे ने, कनी देखै छियै खा के केहन लगै। उठ उठ उठ, जो जो। ए, तऽ हमर तोर कमजोरी पता हो चलि गेलै हन, बुझला कि नहि? ए, कथी नहि देबऽ कमजोरी ने? है? कथी कमजोरी है? एखनो तंदुरुस्त छियै, कमजोरी कथी छै? मामी के जाके कहि देबै। हे? मामी, हे, मामी। हे। तऽ लाबऽ। जे एहिठाम अबै छै ने हाँ। सेहो एने हम बंद करवा ए। देबै, बुझली ना? तू एने माँ की करबाऊ? मामी के पक्ष लै छै, मामी नहि काज देतौ बुआ, मामी नहि काज देतौ। हमर नाना नानी कहनी छलै कि तू जहिया मन तहिया, जते दिन तते रह, बुझला? ओ चलि गेलै ताहिके मतलब नहि कि भगा देबह। नाना नानी कहने छलै तऽ चलि गेलौ टी बदलि कऽ ऊपर। तऽ टी बदलि कऽ ऊपर गेल तऽ ओकर ई लिहाज रखबा, इज्जत रखबा कि नहि? भगिना बुझै छौ तऽ भगिने जकाँ रह। तऽ हम कहाँ कहै छियै तू भेगरा नहि बुझै छह? हमहूँ तोरा मामा मानै छियै कि नहि? आँय, मानै के छै? तू मामै छह। लबह ने, कन के दह ने। जो धर जो ने। मतलब तू चाहे छ कि मामी के हाथ से मारि खाए? हे, कथी करतौ तोहर मामी? नहि की किछु करतौ फेर ना? की करतौ? आवाज दिए। माँ, हे, मार, हे, मार, ए। सुन ना, पकड़ै सुन के ना। छै? देख बौआ, खैनी जे छै ने बड खराब चीज छै, दाँत सब सड़ि जेतौ, दाँत सब हिलऽ लगतौ। अच्छा, अच्छा। बुझलही ना? हम तऽ बूढ़ भेलियै। तू हमरा बच्चे से हमरा एगो एहनो कहानी सुनेने छह कि हम जे कहै छियै से सत्य कहै छियै, सब चीज सही होइ है। हाँ। हाँ? हाँ। लेकिन तू तू खैनी खुद खा छह हाँ। आ कहै छह खराब होइ है, ई हम मानि नहि सकै छियै। हाँ, तऽ हमरा लेल खराबी हेतै ना, तू तू ठीक रह ना। नहि, एहिके मतलब है तू चाहे छह अकेले हमरा बुद्धि बढ़े, नहीं, हमर मामा भेगना जूस बकले खा ले, रहे। टॉफी खा ले, रसगुल्ला खा ले, ए, पुआ खा ले। ओ सब तऽ खाइते रहै छियै, बुझला? अच्छा चल, काल्हि देबो बाबू रे। काल्हि नहि, हमरा अभी चाही, अभी चाही। लाबा। नहि बात मानबै, नहि मानबै आँय? नहि, कनका दाग ने, कनका नहि देबा। देख। हाँ लोग सब, और सुना हो हमर मामा खैनी खाए। ओरे अना नहि मारबा, बना नहि मारबा आँय? अना नहि मारबा। मतलब हल्ला करे तो मारबा ने? ओना नहि मारबा। ओना नहि मानबै तऽ देख। ओना नहि मानबा। हाँ। अगर देखार चिन्हार भेलौ जे हम खैनी खाइ छियौ हाँ। तऽ सब दिनका लेल छुटि जेतौ बुआ, तोरा कहि देलियौ हँ। ए, सब दिन के छूट जाए जब तक कनेसन प्यार हमर दुलार बाप की नहि है देलियै ना, हाँ। हियाँ आना जाना लगले रहते, बुझला कि नहि? के कतौ अबै लए? के कहतै? के आबऽ देतौ? जरूरी नहीं कि तू ही कहबा त एबे। के हमर कहतौ? नाना नानी वचन दऽ के गेल है बच्चन कि तक जहिया मन हो जहिया तक अहिया जहिया हम रहबो या नहीं रहबो। हाँ तऽ तू रह ना, रह ना। तऽ तू अभिये भगाबे के बात कर छल। हाँ तऽ तू रह। हाँ। हमरा मना नहि करबो, लेकिन हम की करै छियै से बात अपना मोनमे राख। हमर जान से जाइबी, हमर भैंस रतिया बाहर रहै छै तऽ औंठा लगल कहीं नहि लगल तऽ हमरा नहि देत की दोनी। लाब ना। हमरा मामी तामी के डर नहीं देखा, बुझली ना? कथी करै छै आय? रे बजर खसुआ कहै छलै हम मामी बिलरवा से लड़लियै, उठा पटक खैलियै। तोरा भाई के औंठा नहीं लागल छौ आ तोरा भतीजा भतीजी के तऽ नहीं देलकौ हुआ कोटा, बुझले? आँ रे की करै छै रे? पहिलू से मामी गरमे है। आँ रे की करै छै? कहाँ किछो हाथ दुखाइ छै ना, डाँड़ पर देने अब छियै। टाइम हमरा देबह तऽ नहीं कहबह। आइए ए कनुठवा की होइ छै, की होइ छै? होतै की? नहि किछो, मामा भेजला में गप करै छलियै। की कहू ने झूठ बजा जल्दी। देखियौ। माथा हिना हमरा तवा जकाँ अरे। खाइ छै, चूल्ही के माटी जकाँ गरम यऽ। मामा जाए ना चोरा के खैनी खाइ छै। नहि कहै छलै मामा कहियो खैनी खेने छै? हम कहलियै ना, बाप रे खैनी। ई कहै छलै अहाँ की? हमरा कहै छलै जे मामा कहियो खैनी खेली, देखा, बड़ देखा। चिकन लगै छै। एने आब तऽ आइये एतऽ जे मुँह उठा कऽ चलि अबै छी, भर भर ठाकी ठूसै छी। आयल रही लीक लीक आ भऽ गेली संगर जकाँ। दिलरवा आँय? गर्मी हमरे पर झाड़ू। आँय? आँय? हमरा घर वाला के, बूढ़ घर वाला के जे हो 2-4 साल जियत से अहाँ खैनी खुआ खुआ के कैंसर घसकि करऽ पर गेलियै, लागल छी। हाँ, घसकि गेलियै, आँय? हाँ। कैंसर करऽ पर लागल छी। हम घसकि गेल छी? नहि कहै छी, हाँ? नशा पानी करै छी तऽ अपना बाप के घर जाउ। जे हम नहि भागि करै जाइ छी, छियै। भगना जकाँ रहू। मामा खैनी खाइ छै हम चोरा के। कहबो केलियै, बुझलियै? आ कि एहिठाम अनाइ बंद कऽ देबो, बुझली ना? ई सब कुकर्म वाला काज करबा हमरा खानदान में आइ तक कोई खैनी नहीं खेला। हाथ लाबऽ, हाथ लाबऽ। कतऽ छै? देखियौ, सुनियौ ना। गे ना, गे। ओकरा हाथ में तऽ हम केना खेबै? आ उएह नहि हैया, देखियौ मुँह मुँह खोलऽ ना, मुँह खोलऽ, देखियौ मुँह में फड़ल। बाप रे बाप, गे कहली हमर कि बाप। बुढ़वा से आए कऽ देलकै बाप महतारी तऽ कौना कौना सरद हुआ के चमन पिरा परस खिया खिया के जुआन कऽ के रखबै। ई तऽ खैनी खा रे मार, मार, आर मार। रे, रे खैनी खाइ नहीं छै। देता जे हमरा। जे 2-4 साल जीवे से 6 महीना में चलि जेबे। आँय तोरा हम डिलरबा ओतऽ नहीं जाय देलियै कोटा लाबऽ कि हम अपने जायब, ओतऽ लड़ऽ पड़ै छै। आँय आ उठाने सरद हुआ बोहक पोता हमर देवर लगा के ओहे गेल छी। बुझाय सिखेले बच्चा, हमर देवर एके लगा बजे के गेल बुझलियै छी कि नहि? सरद हुआ। हमरा की कहै छै, उठा ले भौजी कोटा, उठा ले, तऽ उठा लगा के गेले ने छै, उठा लिअ। आँय सब बाले बच्चे के देतौ ओकरा। हम डिलरबा से लड़के अयलियै, तोरा नहीं जाय देलियै जे भारी उठेबै, हम अपने माथ पर बोरा उठा के लो आब कोटा उठा के तो कोटो नहीं लेलियै, हम झगड़ा कऽ के चलि एलियै। कोटा तऽ हम पता से लेबे करबै, लेकिन तोरा नहीं जाय देलियै जे बुढ़वा के कहै छै जे घेत टूटि जेतै बुढ़ारी में, कहीं चूल्ही में लागि जेतै। आ तो खैनी खाइ छै रे सरदुआ? आँय? अरे मार, हे। खैनी खाइ छै। ऊपर के मन से नहि खैनी खाइ छै। हमरा तऽ लगे अहाँ सिखेने छी। ए, फालतू नहि बाजू, नहि तऽ मुँह में मुँह देब बिसा जा भैटा छी। ए मामियो के हैं? एहन बात नहीं बजू, बुझलियै कि अरे नहि? केहन बाजू, क्या बाजू? मतलब मामा अहाँ वाला छलियै तऽ गुस्सा हमरा हमरे नहि पर झाड़ा। अहाँ छलियै तऽ हमरा नहि कर सकै छलियै। भगना छी तोहर बेटा नहि छी? हाँ? माना की माना करैत करैत हम थाकि गेलियै हन। आ बात करैत माने तब ना। झूठ बजै छै। एक नहि तरह देलियौ एकरा खैनी, हम डेढ़ देखो हमरा किलो- बदनाम हाँ? केलक। देखो, देखो हमर नाम लगबै हैं? खैनी नहीं देलियै। देखै छै। हम दऽ देने रहितौ तऽ भंडा फोड़ नहि ने करती। हम कभी मंगले खैनी। अखनो तू बैसते छी। हम कभी अखनो मंगले तू खैनी। बैसते। रे सरदुआ, तोरा चमन परस खुआबै छियौ, लीटर के दूध दिने राते पियबै छियौ कि जवान रहबे, 5 साल के बदले तू 10 साल जीबे, जे हम सिंदूर लगाबा माछ भात खाएब। आँय? आ तू अखने जाय पर लागल छै तऽ माछ के कुटि के के रे? मर जेतै। खेबे खैनी? खैनी खेबे? आँय? अहाँ नहि दब दब ऐ, बाजी। जहिया से तो एले तहिया से हमरा घर में झगड़ा होइया, सब दिन उठा पटक। मतलब हम झगड़ा एते करै बुढ़वा छी। सास से हमरा या झगड़ा लग या कोने छल लगबै लए हमरा। आँय? दुनू अपने में झगड़ा कर छै, हमरा नाम ऐ, झोरा उठो, निकल निकल एतऽ से। हमरा नहीं आब काजी। घर बनबै ला हम तऽ एबो नहि करियै, बुझलियै कि नहि? आ इएह बात हम अपना बहिन के माय के कहबै ने तब देखाबै छी। मैं हमर की दिन कऽ लेतौ। हम तऽ जेबाके जेबे करै छियै, की दिन झगड़ा खा लेतौ?